ना हे रोजी मुँह मुँह ने दिख धऽ देबह एकरा काम चलते हम पूरा दुनिया खोज लेलियै ये बाड़ी ने आबि के कहलको सुता जा सुता गेलै ये माँ सुता गेलै ने आब उठाइयो जतै चुपचाप पे बर्तन माँज गा आई झरकल फरकल खाना बनेले है एगो बर्तन माँजल नहीं भेलौ है जो बर्तन माँज गा हमरा पर कथी तकै छी हम जाके मैं देब कि मजब अपने अहाँ खाली छेड़बायब हम मजबै ने हे गेले जाइ जो घरे जो ओनी कता यानी है रास्ता ना छी। दिल भरम भऽ गेल। हाँ ता दिल बड़ा जो चले ना जो अपन रास्ता ने सुत तू तब मारिए मारा लगा तो जा आरती उतारो अहाँ के चलू ना बाप हो बाप बा कोन पाप लागल जे हम एकरा जिम्मा धऽ देली तऽ सबके भूखले मारि देती पटिया हम लऽ कऽ अबै छी हँ? हम लऽ कऽ अबै छी लइए के आयब जाउ ने जल्दी से आ यहाँ के माय केना चलबै ने रहे अहाँ के हाँ फेर अहाँ ई सुति नहि रहब पटिया पर लेने आयब भऽ गेलै, भऽ गेलै। अपने धक्का बुझै छी दर दुनिया में एके पटिया घर तऽ छीने लेली बिछौना तऽ छीने लेली सब चीज तऽ गई बुढ़िया जो तो अपने लग जो बर्तन मजी हम नहीं जेबे खाली घुर घुर के हिया चल अभी आओ नहि कहै हमरा अहाँके माय अहाँके केना जन्मेलक तऽ हम कहलियै अहाँके माय जेना जन्मेलक तेनाही तऽ जन्मेलक थोड़े हमरा आसमान से गिरे नहि तो मुँह कैला लगबै छी गे मुँह नहि लगो ना सीधा घिचनी लऽ जो ना कल पर चलो जा गई मार गई चल ना कंठ पर हाथ धऽ कऽ तब एकरासँ काम करबऽ पड़ैया बुझलियै जे कहीं हमरासँ पहिले बुढ़वा घरे पहुँच गेलै आ छोटकी मुगी नाटक नहि करैत होतै तऽ हम फँसि जायब रुक ओकरासँ पहिले रुक। मांगे कते पोखरा दुखाइया किया ने गेली बुढ़िया कथी कहै है हमरा कहर लागी भरि दिन सुतैने रहिया सुतले सुतले मारे पोखरा पिट्ठी सब दुखाय लागल कते ही अंगना घर में लगैने तबे बहारि दै छै अखन कोइ ना हे हे माय माय सुत कऽ सुत जो ना सुत कऽ ना नहीं जान माय हम सुतऽ लागी कैला सुतले सुतले हमरा मन खराब भऽ गेल पूरा देह हाथ मारे दुखाइया हमरा काम करऽ दू। हे भगवान तऽ घर में उठ कऽ बैठ जइहे ना नाटक करऽ कहै छौ नाटक कर गऽ ना माय हमरा मन नाटक नहीं करऽ के रहऽ दू ना हम सब काम अपने कऽ लेब हे भगवान केहन भऽ गेलै गो अखनी करबै तऽ हम फँसि जायब तू घर जो बात घर माय अहूँ बड नौटंकी वाली छी आया कनिया मर माही के ए मौगी तोरा कथी भेलौ कैला घौरा पसारै छ कनिया के दिल गुर्दा बट करे जी जमे दुखाय ने करा ने करा ने करा गा हमर दुलरी आराम करा का नहीं करबे जोन देखै छियै तमसा गेल हे जा कथी तम से ते गाय तमसा गेलै ओकरा दुख बीमारी है तो उ कनबे ने करे है आ तू कैला बाप बाप के डिरियाइ छ नहि हम देखै छियै ने कमौआ पुतहु के बीमारी भऽ गेलै आ जेठकी काम मे चोर रहै जाकर नुका रहै तै चलते ए मौगी तू चुप है कन्या सही सही बात बाज तोरा पेट दुखाइते ह कि ठीक भ गेला दुखाइते है हे भाई पुछलिए ओकरा से तोरा से नहीं ये कनिया बहुरिया केना भीतर का बात अहाँके कहत त जा हम कथी दुखाइ है बाते ना राखै छी ने देख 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 कनिया मुँहे से बुझाइ है सौंसे धसि गेलै ई दूटा उगल मात्र ए हाँ तू ही जानै छै ए लोग छलै घर में तो ओहने धसले छलै अभी तो ओहने धसले है तऽ हमर पुतौआ तऽ रानी जकाँ छल कोनो दुख तकलीफ ह त कह हॉस्पिटल में भरना है त करवा देबा। बुढ़ौरा कहीं के हॉस्पिटल के लेल हमर पुतौ आँय जतै ओकर दुश्मन ओकरा हॉस्पिटल वाला बीमारी न तो है कौन वाला बीमारी है घर में सुते वाला बीमारी है हाँ, आराम करतै न तऽ ओकरा शरीर गए गए केहन भगला कल मुही हाँ जटकी पुतहुआ के काम करबते करबते तो तू परेशान करा देने छी देखिए आ ओते दिन से छोटकी करै छलै तऽ बार छोटकी के बड़ाई करै छलियै दुनू के मिल के करै ए छलै। खबरदार हमरा पुतोह के बारे में अंगुरी नहीं उठा सकै आ उ का कर दोसर के पुतोह है हाँ तऽ दोसर के कथी हो तोहर पुतोह आ ई हमर तोहर पुतोह ला सोच हाँ ई हमर पुतोह ये भाई है अभी ते से घर में भीन भिनाज वाला काम नहीं कर हाँ चुपे चापे निकलू बाप ई बुढ़िया कते नौटंकी बाज है सुतले सुतले हमरा तऽ डाँड़ पीठी दुखाइया नाटको करनाइ बड्ड भारी है मगर ठीक है हम तऽ निकलै छियै आ नहि तऽ हम पुतहुआ के लऽ कऽ हम अलगे भिने भऽ कऽ खायब से कहि दै छियै से बात तऽ कथी जाउ निकलू एहिया से मौगी। ओकरा कहबे नहि करै हमरा पुतहुआ के कहैया ठीक है हम तऽ देख लेब रुक ना हाँ देख ले आइ तऽ या गेलै झगड़ि कऽ कहुना बात सलटिया गेलै आइ है है तोरा कोन तऽ बज्जर गिरल हम ने तोरा सुतो में कथी जाय अखनी बुढ़बा लगबै पकड़ा जेती ना माय हमरा सुतले सुतले सच्चो भऽ के घाव भऽ गेल तऽ उठि कऽ बैठ हवा लगाब एक दिन में चारि गो का कपड़ा ड्रेस चेंज कर आ सुतल रह काम करऽ वाला होय अखनी करे बात बुझ दिल गुर्दा पकड़ि कऽ करेजी पकड़ि कऽ करेज दुखाइया माय हमरा कोनो दिल गुर्जा बट करे जिनी दुखाइया तऽ नाटक करला तऽ एबे ने करी केहन भऽ गेलै किसान गेलै लोक कमौआ खटुआ के बेटी से बेटा के बियाह करला कमौयो खटैयो तऽ भऽ जाइ जान के जपा ले कते कमेबे हड्डी हड्डी भिंगल हो कनिका देह में गुद्दा लबै गुद्दा हाँ सुतल सुतल गुद्दा अतै अतै की देखै छी एगो पारा भऽ गेल है तहूँ सुतल तोरो पारा बना कऽ तब जे से उठै एक बेर नहि आवाज करिहे सुतल रही कौन गदिया गई केहन घर में बियाह भऽ गेल होबो पेड़ के राखि देले ई बुढ़िया झाड़ बारी झाड़ी के सैहार करऽ वाला कोई बात तऽ अपने को की करै छियै भोजन करै छियै करब हे भाई कहू ने घास उखाड़ै छियै तऽ देखे रहल छै तऽ पूछऽ के कोन जरूरी अहाँके हमरा से कोनो जरूरी है जा। जखनी तखनी सार बेटी एना सार बेटी एना आ हमहूँ जे कहि देबै सार बेटा तऽ कहतै ससुर के गारि पढ़बे तऽ अहाँ केना ससुर के गारि पर हँ अहाँ पढ़बै टिकी ने तेल देने छियै हे भगवान घर वाला घर वाली में ओते नोक झोंक भइए जाए नोक झोंक कथी है हमर बात अहाँ पतियाइ छियै कहबै तब न पतिएबै अहाँ कहबे नहि करै छी कोनो बात तऽ नहि कहै छी कहू न एगो बात हाँ अहाँके जेठकी पुतहुआ के बारे में जब कुछो कहै छी हाँ। हमरा हु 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 कऽ उठै छै आइ ओकरा कहलियै छोटकी के दर्द होइ है कहलियै खाना बनबला अपने नहि बनबै अहाँके बेटा अथी बा खाना बनबै है बर्तन मजै है जमने काजो साइसा करबै हम तऽ बचबे नहि करै छी चुप रहै छी भने करै अहाँके तऽ ध्यान हेबे नहि करे हे मौगी कैला झूठे के ओहि पुतहुआ पर आरोप लगबै छी गाय आय आब हम मौगी भऽ गेली ओहिसँ पहिले कलकतिया वाली छली अखनी मौगी भऽ गेली हाँ तऽ एना झूठ फूस के आरोप न लगा उ तऽ सार अपने कुत्ता के एक नंबर के है अच्छा अहाँके पुतहुआ दूध के धोइल है हमर पुतहुआ लक्ष्मी सन के बुझलियै आ झूठ फूस ने भाग तो आइया सब भाग तो भाग तोरा से हम बाते नहि करब जो निकल ओहि के मूड में आबै छी तऽ तू मूड के तऽ भंगे कऽ दै छी कथी मूड में आबै छी अहाँ आँय? कथी मूड में आबै छी जभी ने तभी हम देखैत रहै छियै कनिया के कामे करे आ तू झूठे के आरोप लगबै छी अरे बौका अरे केहन बौका भऽ गेलै कपार ने जखनी अहाँ जाइ छियै तऽ लुरु खुरु करऽ लगैये हाँ। आगम पाबि जे छोट छी ने कछुआ जकाँ ढकर ढुकर उठैये कि एना तकल आ धाँइ से चलि गेल अहाँ जखने घरसँ निकलै छी हाँ। ओ छड़ाके गरदस्सा लिखा जाइ बुझलियै कनिका एक बाजी हुरकबै गार्जियन बनबै नहि हे मौगी हम केना हुरकैया आय कनिया के तऽ हम कभी तो देखबे नहि करै छी बैठल हठो घड़ी लुरु खुरु काम कोनो ने कोनो करते रहे हाँ तऽ ठीक है भऽ गेल ने बात आ छौड़ा में आ कनिया में उ तऽ प्रेम है दुनू के ने हाँ जेना अपना दुनू हे हमरा संगे जोरी नहि लगाओ से कहि दै छी हम जाउ निकलू अइया से बहु छा हम तू बड्ड हम खराब छी आँय आ बहु छा तू हम नहि तोहर बहु नहि छी हम जोरी तोहर लगाओ बहु कथी? नहि छी तो जो उहे तऽ तो जो- बहु छा तू हम बड़ा हम जोरी लगाओ केकरा से फटलावा बहु से हाँ जो ने बरमेल रहै हो जो मरि जेबे एकरा हठो घड़ी फटलावा के बहु कैला पसीन भऽ गेलै ताहि दुआरे बुझैया ई हमरा रहै है ई जखन तखन लुलू थुथू कइने रुको धछिया ही सब भेटबै आ तब हम एकरा बंठावा के देखबै छी हेलो गाय बर्तन मजल नहीं नहीं मजल कतऽ हौ? वाह घर ने आ छोटकी भौजी के कथी पूछी हौ हाँ। मन ठीक भेल कनिया किनका बर्तन मजि दो ने सब हाँ ओकरे बाव के नौकर है छोटकी गे कतऽ गेलै गाय कतऽ गेलै नहीं आता नहीं आता घीच के ला आ दही छौंका लगा के नहीं आता की भेलै माय कथी अगर भेलै? बर्तन नहीं मच तू तू ओकरा से कथी पूछऽ जाइ छी कल पर बर्तन ढेरी आयल है बुढ़वा देखते कथी कहतै नहीं हाल खबर पूछलिए कि नहीं है हाल खबर पूछऽ वाला है चल चल या नहीं या नहीं चल सुनू ने एकटा की? एकटा जरूरी बात की बड थाकि गेल छी काम करते करते के कोन काम कइले है चल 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 कथी हम सुनू माजि लेबै, कनी काम ओहिना पड़ल है। चल बैठ बैठ, बर्तन माज, बर्तन माज। देखियौ ने कते रौदा है कनी। हाँ तऽ रौदा सबके लागी है ना, हमरो लगैया ना, तऽ मजबै के हम डंडा उठैया। तऽ अहाँ थोड़ी मजै छी से। तऽ माज चुपचाप, तोही मजै छ तऽ चल घर में नहीं टपऽ दियौ, जाबत मजि कऽ नहतै ताबत नहीं टपऽ दियौ। चल बैठले कि नहि बैठले तू? बैठै छी। बैठ। केहन डकूबा खानदानी की जाने गेलियै। ओ बाउ बाउ, एते रौद के माय गे, उहु गे के कते पाकल है। कते नीक आराम से बिछाना में सुतल रहती, फोफ काटित रहती। आ अभी सब ई छोटकी कनिया मुँह से सुधवा बुझाई है, लेकिन अंदर से तो एकदम कथी कहू, मने कथी नहीं। करै छियै तेरी गोरा धुन गेलौ। कहली कथी, बैसू ना। एकला छी बैसल? बर्तन अहाँ मजबै ने, ताहि दुआरे बैसल छी। कथी बर्तन हम मजबै? तऽ कथी हम मजबै? हे, एहन काम नहि करब। अहाँ जे जे कहै छी सब करै छी। आ ई जे बर्तन मजबै, केओ देख लेतै तऽ इज्जतके हाट लागि जेतै। हे, तोहर इज्जत हौ से जे चीज रहे है ना ताहिके मात्र टेंशन होइ, जे चीज नहीं हो कथी टेंशन। चुपचाप मजले। सात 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 सौ में जे पड़तै। हम कथी हम मजाक करै छी, हम कॉमेडी करै छियै। तऽ तोहर महतारी खेला वाला कहनी हौ तऽ तोरे भुगता पड़तौ, हम नहीं करबो, तू बच। हम आउ कि नहीं देर में? कतऽ आँय, जिंदगी से संबंध टूटि गेल हौ। आँय, मुतबे तऽ अतै मुत, हगबे तऽ अतै हग, लेकिन बर्तन मजि। केहन मिलल छै ई नारी, दुख पड़ल छै ई भारी, पूरा इज्जत के हाट लगा देलकै। कथी? नहीं नहीं, तोरा डर से, तोरा डर से गे सोना साहेब मजो बर्तन कोना। देखी तऽ काम नहि करै छी से पूरा देह हाथ दुखाइए। आइ बुढ़िया देखो या कुछो करो, आब तऽ हम काम करबे करबै। हाँ, आब हम नहि सुतल रहऽ वाला छी। कन्या। हाँ। सुन लियो कि तोरा मन खराब हो तो केना काम करी छा? फूलो का है? दीदी नहीं पता। तू छोड़ दो, तू छोड़ दो। नहीं नहीं, आब कऽ लै छी, कऽ लै छी। कन्या, तू बात बुझ ना, अभी तो हल्का फल्का मन खराब हो आ कहूँ बेसी जे भऽ गेलो तो दिक्कत होतो ना। नहीं भैया, कऽ लेबै। बात बुझ ना, कहि जो ना, छोड़। भऽ जेतै भैया। नहीं करे पड़तै। भैया गई कोई बाजी कही गई, हम ठीक छी, हमरा कोनो मन तन खराब नहीं भेल। सब नौटंकी बुढ़िया के है। बुढ़िया हमरा कल के बेमार पड़ऽ लागी। बुढ़िया के नौटंकी है? हाँ। ई सब माय कल को करे लगी? हाँ, माइया हमरा सिखैने हब।